सहकारी संस्था के साथी सबके अनुरोध करै छी। शुभम चुड़ाल जी, प्रबंधक, राष्ट्रीय सहकारी बैंक लिमिटेड। ओ अखन शायद रास्ता में होथिन, अतिथि के हुनका संग आयल रहतै। मेरा विशेष अतिथि राम नगीना राउत जी, और अभी मैसेज मिलल, उ रास्ता में छै, आबे के क्रम में छै। राम नगीना राउत जी, अध्यक्ष, राष्ट्रीय बचत तथा ऋण सहकारी संस्था लिमिटेड, जनकपुर के अध्यक्ष छथिन। तहिना आइ के कार्यक्रम में विशेष अतिथि के आसन ग्रहण करय के लेल श्री विद्याकर प्रसाद शाह, पूर्व अध्यक्ष, राष्ट्रीय बचत तथा ऋण सहकारी संस्था लिमिटेड। अतिथिज्यू, यस संस्थाका पदाधिकारीज्यूहरू, सल्लाहकारज्यूहरू, शेयर सदस्यज्यूहरू एवं उपस्थित अतिथिज्यूहरू, पत्रकार बन्धु, महिला तथा सज्जनवृन्द, यहाँहरूले आफ्नो अमूल्य समयबाट केही समय निकालेर यस सभामा सहभागी हुनुभएकोमा म यस संस्थाको उपाध्यक्षको हैसियतले यहाँहरू सबैलाई यस संस्थाको र व्यक्तिगत मेरो तर्फबाट हार्दिक धन्यवाद दिँदै, सल्लाह सुझावको आशा अपेक्षा राख्दै हार्दिक अभिनन्दन तथा स्वागत गर्दछु र म आफ्नो दुई शब्द यहीँ टुङ्ग्याउँदछु। सबके थपड़ी बजा के सम्मान करू। प्रमुख अतिथिज्यू, विशेष अतिथिज्यू, अतिथिज्यू, सल्लाहकार ज्यूहरू, हाम्रा संस्थाका सहकारीका पदाधिकारीज्यूहरू, पत्रकार मित्रबन्धु एवं उपस्थित शेयर सदस्य महानुभावहरू र अन्य गणमान्य व्यक्तित्व एवं महिला सज्जनवृन्द, हम आइ मारुति बचत तथा ऋण सहकारी संस्था के 13 साधारण सभा में उपस्थित भेल छी। एहि संस्था के हम वार्षिक रूप में कुछ कुरा प्रस्तुत करऽ चाहै छी, प्रतिवेदन पेश करऽ चाहै छी। ई संस्था 2067 साल मङ्सिर महिना 23 गते तत्कालीन सहकारी डिभिजन कार्यालय धनुषामे दर्ता भेल। 2068 साल से लऽ के जनकपुर के मिक्स एरिया, वार्ड नंबर 1 स्थित मारुति बचत तथा ऋण सहकारी संस्था कार्यालय के रूप में कार्यालय स्थापना करके अखन तक कार्यक्रम संचालन कर रहल है। एहि संस्थामे जे टाइममे हमसब संस्थाके संचालन करी, ओहि टाइममे एहि संस्थाके कुल शेयर पूंजी 13 लाख रुपया रहे, जे 25 आदमी से हमसब 50-50 हजार रुपया दऽ के 25 जना सदस्य 13 लाख रुपया से एहि संस्थाके संचालन कयली। एहि संस्थामे अखन तक 585 शेयर सदस्य भऽ गेलै, मतलब महिला पुरुष दुनू मिला कऽ। एहि संस्थाके कार्यक्रम के रूप में हम सब संचालन करैत आयल रहती। तकर बाद असल दैनिक बचत, श्री सुशील कुमार महतो जी, श्री जयनारायण भण्डारी जी। जयनारायण भण्डारी जी। भाइ भैया छिट्टै। तहिना हस प्रमोद भाइ, ल ल, यहाँ कहाँ जाइए? पुरा जब छी। तहिना असल कर्मचारी के रूप में दू गोटा छथि, उनको मंच पर बुला रहल छी। कृपया मंच पर आबिके प्रशंसा तथा ऋण सहकारी संस्था के लेखापाल के रूप में काम कर रहल छथि। तहिना दोसर कर्मचारी छथि उपेंद्र यादव जी। उपेंद्र यादव जी सेहो मंच पर आबिके प्रशंसा पत्र ग्रहण करैके लेल अनुरोध। श्री सुमन काव्या बर्तेलजी, मानव सेवा आश्रम जनकपुर धाम। मानवता भन्दा ठुलो अर्को धर्म छैन। सबैका लागि नाना खाना र छाना भन्ने अठोट लिएर सुरु भएको मानव सेवा आश्रमले खुला आकाशमुनि, सडक पेटी एवं सामाजिक सार्वजनिक स्थलहरूमा कष्टपूर्ण जीवन यापन गर्न विवश, सहयोगापेक्षी, अनाथ, अपाङ्ग, अशक्त र असहाय एवं मनोरोगी मानवहरूको उद्धार, औषधोपचार र निरन्तर सेवा गर्दै आएको छ। यस आश्रमले सम्पूर्ण देश नै सडक मानव मुक्त बनाउने महान अठोट लिएर 2079 साल जेठ 14 गतेबाट 18औं शाखाका रूपमा मध्य प्रदेशको राजधानी जनकपुर धाममा सेवा शुभारम्भ गर्यो र यस भेगका कष्टकर बेसहारा जीवन बाँच्न अभिशप्त मानवहरूको उद्धार, उपचार र पालन पोषण गर्दै आइरहेको छ। यस महान मानवीय सेवा कार्यमा निस्वार्थ भावले तन मन धनले समर्पित मानव सेवा आश्रम जनकपुर धामका अभियानी सुन्दर जोडी सुमन काव्याको मानव सेवा भावको उदय मूल्याङ्कन गर्दै संस्थाको कदर पदबाट सम्मान गर्दछु। साथै तपाईँ दुवैको राम्रो स्वास्थ्य, दीर्घायु जीवन र प्रशंसाको साथसाथै उत्तरोत्तर प्रगतिको कामना गर्दछु। इति सम्वत 2081 पुस 6 गते रोज 7। धन्यवाद। शुभकामना मंतव्य प्रदान करे के लेल आग्रह करे जा रहल छी। शुभकामना के क्रम में मंच पर आसीन श्री प्रकाश चंद्र झा जी के अपन शुभकामना मंतव्य राखि देवे के लेल हार्दिक अनुरोध करै छी। प्रकाश चंद्र झा जी। मान्यजन सम उपस्थित सम आदरणीय उपस्थित सम्पूर्ण भव्य महिला तथा सज्जनवृन्द, आइ एहि मारुति बचत सहकारी संस्थाके तेरहौं साधारण सभामे आयोजक परिवारके तरफसँ जे अभिव्यक्तिके मौका भेटल ताहिके लेल सम्पूर्ण आयोजक परिवारके प्रति हम हार्दिक कृतज्ञता व्यक्त करऽ चाहै छी। एकटा संस्था जे विक्रम सम्वत 68 सालमे शुरुआत केलकै, मात्र 13 लाखसँ शुरुआत केलकै, आइ अपन पूँजीके न केवल वृद्धि केलकै, राखल संस्थाके मुनाफामे लाख रुपया अपने सबके सामनेमे प्रस्तुत केलकै। अपने सम्पूर्ण अध्यक्ष लगायत सम्पूर्ण मारुति बचत तथा ऋण सहकारी संस्था परिवारके एहि उपलब्धिके लेल हम हार्दिक कृतज्ञता व्यक्त करऽ चाहै छी। आदरणीय महानुभावगण, ई कोनो संस्था के शुरुआत बहुत छोटसँ होइ छै। अपना सबके नेपालमे जे बचत तथा ऋण सहकारी संस्थाके शुरुआत केलखिन से छथिन मकान सिंह गुरुङ जी। आइ मकान सिंह गुरुङ जीके ई दूरदर्शितासँ आइ पूरा नेपालमे सैकड़ों शाखाके रूपमे सहकारी स्थापित छै और एहिसँ छोट छोट बचत कऽ कऽ आइ गरीबी रेखा मुनिके मात्रे नहि, जे साथी सब अपन व्यवसायी छथिन या अपने कोनो उद्योगी छथिन या किसान मजदूर छथिन, दू दू पाइ जमा कऽ कऽ बचत सहकारीमे जमा करै छै और भविष्यमे ओकरा सदुपयोग करै छै। हमरा सम्पूर्ण सहकारीसँ सम्बन्धित साथी सबसँ हमरा आग्रह कि जे पैसा हमर साथी सब जमा करै छथिन ओ हुनकर सबके खून पसीनाके कमाइ होइ छै, ओकर सदुपयोग कराय अपना सबके जे लक्ष्य छै उनकर वही लक्ष्यमे अपना सबके सम्पूर्ति करऽ पड़तै। आइ आइ सहकारी के बारे में अधिराज्य भर में जे गुनासो सब आ रहल छै, ओहि गुनासो के एकमात्र कारण की छै कि जनता बचत करै छै और जब पैसा लेबऽ जाइ छै तऽ कुछ सहकारी बैंक से दे दै छै या ओकरा आसार करै छै, ओकरा घुमाबै छै। कुछ सहकारी मात्र के कारण आइ देश भर के सहकारी बैंक के बदनाम भऽ रहल छै। अपना सबके एहि पर अत्यंत सचेत रहक चाही। सचेत एहि माने कि जे सहकारी के एम छै, जे सहकारी के नियमावली छै, अपना सबके ओहिके प्रति ओकरा फॉलो करऽके लेल, ओकरा क्रियान्वयन करऽके लेल, ओहिके प्रति लक्षित होबऽके लेल अपना सबके सतर्क होबऽ पड़तै। एतबे नहि, एहि संस्थाके अगाडि बढ़ाबऽके लेल जे अपन विभिन्न प्रकारके बचतकर्ता छै, विभिन्न प्रकारके ऋणी सब छै, तिनका अपने सबके सम्मान देलिए। ई एकटा संस्थामे, अपनेके संस्थामे एकटा सकारात्मक मैसेज देतै कि भाइ अभी हम बचत ऋण सहकारी शुभकामना के मंतव्य में आई के सभा के सभाध्यक्ष जी, प्रमुख अतिथि जी, विशेष अतिथि जी, गणमान्य व्यक्ति सब, सज्जन वृद्ध महिला सब में हमर जे जय सहकारी, जय सहकारी, जय सहकारी। वास्तव में छोट पूंजी सब आई शुरुआत कऽ कऽ आई करोड़ों के कारोबार कऽ रहल छै। एक कारण छै कि ई संस्था के छै निष्ठावान छै। मतलब जे आइ समय में अहाँ सब सुनैत होबै कि बहुत सहकारी संस्था आइ धराशायी भऽ गेलै। लोग लोन लगबै छै, कारोबार करै छै, आ जब रुपया धरै छै, रुपया लाबऽ जाइ छै तऽ पैसा नहि मिलै। तऽ केना नहि मिलै छै कि ओ सहकारी संस्था में निष्पक्ष कारोबार नहि होइ छै, आर्थिक कारोबार जे पारदर्शी नहि होइ छै। तऽ सबसँ पहिने कि अभी समय में पारदर्शी हो जाए आर्थिक कारोबार जे एकदम विजय स्पष्ट हो चाही, देन लेन वगैरह वगैरह सब सहारा सहमे सम्पूर्ण में एकटा स्पष्ट रूपसँ राखि दै। ई की होइ छै, अहाँके पारदर्शी होइ छै आ ओ पारदर्शी संस्था के जे भविष्यमे जे छै अगाडि बढ़बे टा करतै, ओहि कोनो दुःखक बात नहि छै। तहिना कि जे अभी जे समय छै बहुत आर्थिक मंदी चलि रहल है। एहि आर्थिक मंदी में एगो संस्था के जे मतलब सर्वाइव कऽ कऽ लऽ जा रहल छै, एक बहुत बड़ा बात छै। बहुत बहुत संस्था सबके चलि आके धराशायी भऽ गेलै। एहि अवस्थामे जे सम्पूर्ण लोकमे एहि भारतीय कचहरी सहकारी संस्था सब सम्बन्धित सम्पूर्ण में बहुत बहुत धन्यवाद जे एहि आर्थिक मंदी के कारण भी अपने सब अत्यंत सुंदर प्रोग्राम कऽ कऽ अत्यंत नीक कऽ कऽ अगाडि बढ़ा रहल छी। एहि लेल बहुत बहुत धन्यवाद, शुभकामना, शुभकामना अपन मंतव्य छी। जय सहकारी, जय सहकारी, जय सहकारी। कार्यक्रम के प्रमुख अतिथि जी, उपस्थित मंच में आसीन सब सहकारी मित्र सब, सहकारी के विषय में हम एक आधे गो बात जे है से जनै छी, अब ओहि शेयर करब हम अपन। हमरा सबके अभी जब धनुषा में जीवित संस्था मध्य सबसे जेठ संस्था, सबसे पुरान संस्था हमरा सबके है, ओकर निवर्तमान आ संस्थापक अध्यक्ष श्री विद्याकर प्रसाद शाह जी सेहो एहि मंच पर छथिन। सहकारी में केतनो ढौआ ला के जमा करू, केतनो कारोबार करू, ओकर ओते महत्व नहीं जते नियमित बचत। प्रत्येक महीना कुछ न कुछ 100 रुपया राखू, चाहे 50 रुपया राखू, चाहे 500 रुपया राखू, ओकर महत्व जते है तेते जे है से ई आइ निकाल धैली काल्हि निकाली, ओहि रकम सबके महत्व नहीं। उहे संस्था स्थापित रहतै जे प्रत्येक सदस्य प्रत्येक महीना कुछ न कुछ 10 रुपया 20 रुपया 50 रुपया आके संस्था में जमा करू आ संस्थों के अपन निरीक्षण करू कि हमर जे संस्था है से आइ के दिन में केहन है, है ना। आ उहे चीज से ई संस्था सब जे है से अभी बढ़े है। आ जे कारोबारे के पछाड़ी लगलै उ संस्था सबके बहुत संस्था सब जे है से बिललै है, अलै गेलै। अही धनुषा में, अही जनकपुर में एक आध गो बैंक बेसी होइत होय ओहि संस्था सबसे, लेकिन 400-400 करोड़ के संस्था सब अही जनकपुर में है, अही के आसपास में है, लेकिन उ सब सहकारी के नीति निर्देशन के ओते पालना नहीं करे। तऽ ओहो सब कहियो जोखिममे जतै, लेकिन ओहो सब आब अपन सुधारमे ला रहल है। रहि गेलै सहकारियो समय सापेक्ष परिवर्तन होइ चाही। आइ के दिन में कोनो भी सहकारी के सदस्य होइ है वो सहकारिये में पहुँच के नहीं, वो अपना घरों से जे है से कारोबार कर सके, तेहन प्रविधि सबके विकास सेहो भेलै आ बहुत संस्था सब चलबै है। हम तऽ खास करके ई मारुति संस्थाके अध्यक्ष जीके आग्रह करबै, ई तऽ एगो हमरा सबके बहुत बढ़िआँ सम्बन्ध है जे बहुत चीज हमसब हिनका सबसँ सीखै छी आ बहुत हमसब चाहै छी जे हमरा सब लग जे कुछ है ज्ञान है तकर सदुपयोग करथिन। ताहिके दुआरे ई मारुति बचत जते व्यवस्थित संस्था है ओहिसे आरो निमन होयके लागी इनका सबके जे है से डिजिटलाइजेशन में जायके अति आवश्यक है। ओहिके बारे एगो बहुत बढ़िया सॉफ्टवेयर नेपाल में चलि रहल है नेको प्लस कहिके, ओकर अभी नाम बदलि गेलै फिनेक्स कहि देलकै। साधारण सभा के अध्यक्ष जी, प्रमुख अतिथि वडाध्यक्ष जी, तहिना विभिन्न सहकारी के अतिथि सब मंचासीन भेल छथिन और एहि मारुति बचत तथा ऋण सहकारी संस्था के संपूर्ण कार्य समिति और जतेक मंच पर आसीन हमर अग्रज सबके देख रहल छियै, तहिना आगू में उपस्थित संपूर्ण महिला सज्जन वृंद और पत्रकार साथी सबमे हमर नमस्कार स्वीकार कयल जाउ। शुभकामना मंतव्य देवऽ के क्रम में हम बेसी बात नहीं कहबै। एहि संस्था के उत्तरोत्तर प्रगति के कामना करऽ चाहै छी और सुनि कऽ बहुत नीक लागल हमरा जे अध्यक्ष जी कहलखिन हँ जे 13 लाख रुपया से शुरू भेल छलै 25 गोटे से, जे आइ 8 करोड़ के ऋण प्रवाह में संस्था गेल छै। बहुत गर्व के बात छै हमरा हिसाब से। हम बहुत रास बधाई देबऽ चाहै छियै एहि प्रगति के लेल और आगू अहू से बेसी रफ्तार से प्रगति होइत तेकर कामना करऽ चाहै छियै। हमर मित्र राम नगीना जी बहुत सुन्दर सलाह देलखिन हँ कि एकरा आब सुरक्षित रखऽ के लेल सेहो डिजिटलाइजेशन करनाइ बेसी आवश्यक छै, कारण ओकर अपने किसिम के फायदा सब होइ छै जे प्रयोग के क्रम में जब लागू करबै अपना सब तो ओकर फायदा महसूस हेतै। हम बेसी बात नहीं बाजब एहि क्रम में, चूँकि हमरो सम्बन्ध ओतबे नजदीक छै एहि संस्था से, तैं ई सलाह देबऽ के जरूरी बुझि रहल छी। बाद बाकी अपने जतेक सदस्य सब जे अपने सबके सहभागिता से बचत से अथवा ऋण से ई संस्था एते प्रगति केने छै, अपने सब गोटा के सहृदय धन्यवाद दैत हम अपन शुभकामना मंतव्य के एहिठाम विराम दै छी। धन्यवाद। मारुति बचत तथा ऋण सहकारी संस्था के चेयरमैन साधारण सभा के प्रमुख अतिथि जी जी, तहिना मारुति बचत तथा ऋण सहकारी संस्था के अध्यक्ष जी लगायत संपूर्ण सदस्य और मंच पर आसीन संपूर्ण व्यक्तित्व सबके हमर संध्याकालीन नमस्कार। सहकारी के मतलब होइ छै सहकारी। अहाँ सबके जे सहकारी छलैए से आइ 13 बरिस 68 साल में जे स्थापना भेलै सहकारी के चलते आइ एते करोड़ों रुपया के अथी में पुगलै। एकरा और उन्नति प्रगति अब पूर्व वक्ता साथी सब कहलका कि डिजिटलाइजेशन ओहिमे देनाइ अति महत्वपूर्ण है आइ के आधुनिकता युग में। बैंको सबमे देखबै कि मोबाइल बैंकिंग, एटीएम कार्ड अदरम बदरम बहुत चीज के आयल छै, एनाहिते कि सहकारियों में कयल जा सकै छै। लेकिन सहकारी अपना सबके देश में आइ एकटा सहकारी नाम सुनिते लोक डराइ छै, से डराइ के पर्दा चीरल आइ मारुति बचत सफल भेल छै से कहै शुभकामना दैत हम अपन मंतव्य अंत विराम दै। मारुति तथा बचत ऋण सहकारी संस्था लिमिटेड के 13 वार्षिक उत्सव में साधारण सभा में मंच पर अध्यक्षता कयनिहार अध्यक्ष जी, प्रमुख अतिथि के रूप में वार्ड अध्यक्ष महोदय और मंच पर विभिन्न शाखा से आयल विभिन्न संस्था से आयल प्रमुख अतिथि लोकनि, सलाह लोकनि और संस्था से जुड़ल शेयर धनी लोकनि, महिला तथा सज्जन के आइ हर्षोल्लास के साथ हम सब आबि रहल छी कि जाहि संस्था के 13 लाख से आइ लगभग 11 करोड़ के खर्च में जाकर के खर्च के छै, ई गर्व के बात छै। साथे ऋणों के रूप में प्रवाह जे कयने छथिन लगभग 8 लाख 8 करोड़ से ऊपर, ओहो अपने के जे है से लगानी जे भेल छै, ओहो अपने के उत्साह देने संस्था के काज के विशेष इस संस्था के और प्रगति होइ छै, सबके सहयोग एहिमे जखन अखन के अपने के संचालक समिति बहुत सक्रिय रूप से एकरा आगाँ बढ़ा रहल छै और हम आशा रखबै, सलाह देबै एहि तरहसँ कार्यक्रम के इस संस्था के विकास के लिए। मारुति बचत तथा ऋण सहकारी संस्था के 13हम साधारण सभा के अध्यक्षता करल अध्यक्ष महोदय, एहि साधारण सभा के प्रमुख अतिथि बनल हमर भाई वार्ड नंबर 1 के वार्ड अध्यक्ष दीपू यादव, एहि मंच पर आसीन हमर अग्रजगण तथा गण्यमान व्यक्तित्व लोकनि तथा एहि सभा में उपस्थित एहि बचत से लागल, एहि बचत ऋण तथा बचत सहकारी संस्था से लागल जुड़ल सदस्य लोकनि तथा आमंत्रित भद्रभला आदमी महिला जिनमें हम प्रमोद शाह के तरफ से सबके अपने सबके हार्दिक स्वागत तथा अभिवादन करैत हम एहि संस्था के उत्तरोत्तर प्रगति के कामना करै छी। आ सहकारी कहल चीज मतलब सहकारी हम जे जानै छी जाहि हिसाबसँ आ अखन के परिवेश में सहकारी के अवस्था के विश्लेषण करबै तऽ बहुते बात अपने आप चलि अतै। सहकारी सब ऐसा पहले तो जेना बखान नेपाल में उत्पत्ति के बात अलै तऽ बखान सिंह के बात अलै, बहुत सब पहले धर्म बखारियो जे रहै सेहो एगो सहकारिये रहै, लेकिन ओकरा सहकारी के नाम नहि देल गेलै, कोलैप्स कऽ कैला कोलैप्स केलकै। अखनको के परिवेश में सहकारी संस्था सब कैला कोलैप्स कऽ रहल यऽ, कोनो कोनो कैला अखन तो एहनो परिस्थिति में क्रिटिकल पोजिशन एकरा कहल जाइ छै। नेपाल में अखन जे आर्थिक मंदी चलि रहल है वो हरेक क्षेत्र में पड़लै है, तबो में कोनो कोनो संस्था सर्वाइव कर रहल है। तऽ कैला एहि चीज के विश्लेषण करना है, एहि चीज के मनन करना है एकदम नितांत जरूरी है। कोलैप्स करऽ के कारण हम सब जे बुझलियै, हम जे जानै छी ताहि हिसाबसँ बचत तथा सहकारी ऋण स्वास्थ्य प्रणालीको आज 13औं साधारण सभा रहेको छ। म यो मारुति बचत तथा ऋण सहकारी संस्थाको उत्तरोत्तर प्रगतिको लागि शुभकामना व्यक्त गर्न चाहन्छु। यस मारुति बचत तथा सहकारी संस्थाले मानव सेवा आश्रमलाई निरन्तरको साथ सहयोग र अभिभावकत्व प्रदान गर्दै आइरहेको छ। यस संस्थालाई धेरै धेरै धन्यवाद पनि भन्न चाहन्छु। र अन्त्यमा मानव सेवा आश्रम सञ्चालनमा विभिन्न कठिनाइहरू आइरहेका छन्। यसै बिचमा मानव यस जनकपुर धाममा रहनुभएका महत्त्वपूर्ण व्यक्तित्वहरूको साथ सहयोगले गर्दा हामीहरू यहाँ रहन सकेका छौँ। यहाँ सबैजनाले पनि आफ्ना जन्मदिनहरू, विवाह वर्षगाँठहरू र पुण्य स्मृतिका केही कार्यक्रमहरू छन् भने मानव सेवा आश्रममा आएर सेलिब्रेसन गर्न सक्नुहुनेछ भन्न पनि चाहन्छु। र अन्त्यमा जहाँ बस्यो त्यही राम्रो जनकपुर धाम अझै राम्रो, जहाँ बस्यो त्यही राम्रो जनकपुर धाम अझै राम्रो, टुट फुट फुट भन्दा एकता होस् हाम्रो, आँसु एउटै हाँसो एउटै रक्त छ नराता, संसारमा जहाँ रहौँ मानवता होस् नाता, संसारमा जहाँ रहौँ मानवता होस् नाता। यहाँ सबैजना मानवता प्रेमी व्यक्तित्वजीहरूलाई यहाँ सबैजनाको उत्तरोत्तर प्रगतिको भावना व्यक्त गर्दै मेरा दुई शब्द यहीँतिर राख्न चाहन्छु। धन्यवाद। जय मानवता। आइ के कार्यक्रम संचालक यस मारुति संस्था के सहयोगी श्री प्रभात शाहजी, आई के 13 वार्षिक साधारण सभा के मारुति प्रतिष्ठा के सभा के कन्यार सभाध्यक्ष श्री रमेश शाह जी, आजुक प्रमुख केन्द्रीय जनकपुर धाम उप महानगरपालिका के वार्डाध्यक्ष श्रीमान देव यादव जी, जगदम्बा पद्धति सहकारी संस्था के अध्यक्ष श्रीमान प्रकाश चंद्र जी, तहिना के निर्धन पद्धति सहकारी संस्था के अध्यक्ष डॉक्टर प्रोफेसर गोपाल प्रसाद शाह जी, तहिना के राष्ट्रपति सहकारी संस्था के अध्यक्ष श्रीमान राम नगीना राव जी, तहिना के मंच पर आसीन छात्रावास के प्रमुख जी किशन लेखक जी, तहिना के जानकी आंखा साहब के प्रमुख दीपेंद्र सिंह जी और ऐसा मारुति बचत सहकारी के सलाहकार जी और मानव सेवा केंद्र के श्रीमती अपने नहीं आए थे तो उनका सम्मान करै छियै काव्या जी के और विभिन्न हमरा बचत ऋण सहकारी संस्था के उपाध्यक्ष श्री लक्ष्मी प्रसाद शाह जी और मंच पर आसीन विभिन्न गणमान्य व्यक्ति उपस्थित मारुति बचत संस्था के सेल्स धनी सब और पत्रकार बंधु महिला सदनी संपूर्ण उपस्थित में हम 13 वार्षिक के में हम नमस्कार टकाबै छी। वास्तव में ई सहकारी अर्थ है कि जते एहिठाम सदस्य बनल छी सबके धनिक बनके लक्ष्य, सबके हम सब बैंक में जब 50 टका खोजे छै, एहिठाम हमसब अगर कोनो प्रोजेक्ट बना के अपन सदस्य बन के एक दोसर के सहयोग लऽ के में ऋण लऽ के हमसब अगाड़ी बढ़बै प्रोजेक्ट बना के, तो हमसब जरूर अवश्य छै हमर सबके लक्ष्य अगाड़ी होतै। और एकटा हमर तऽ पूर्व अध्यक्ष कहबे कहलियै कि दैनिक बचत जब तक नहीं करबै फिर सहकारी अगाड़ी फसकेबो नहि करतै और तहिनाइते जब तक शेयरो नहीं बढ़तै तब सहकारी नहीं बढ़तै। आइ निकालबै काल्हि धरबै उ पैसा के रहतै नहि, स्थिर नहीं होतै तो काम अगाड़ी नहीं बढ़तै। ताहि हेतु हमसब दैनिक रूप में यानी क्रमशः 10 वर्ष 20 वर्ष 20 वर्ष एगो खाता खोल के अनिवार्य रूप से ई संचालन करते जे सहकारी संस्था से अगाड़ी निश्चित वो अभी के दया में ये हमरो सबके खुशी लगैया कि 13 लाख से 13 करोड़ भेलै, एहिमे जरूरी सबके मेहनत के फल। आ एगो बात आरो अपने सबके कह जा रहल छी, एहिके एगो हमहूँ सदस्य छी, डेली डेली हमहूँ सब पैसा एगो बचत करै छी, एगो बचत खातामे सदस्यमे हमहूँ छी, ताहिके लऽ बहुत खुशी लगैया। आ बहुत खुशी के बात हमरे वार्ड में है कोई खुशी है लेकिन संपूर्ण सदस्य सबके कहबै एहि बचत में दुख भऽ बचत करू आ आगामी 14 एले बढ़िया रहे आई जानकी माता हम प्रार्थना करबै। ताहिके लऽ के दू शब्द हम अपन कहिए छोड़ै छी। धन्यवाद, नमस्कार। महेंद्र प्रसाद शाह जी, चंद्रेश्वर प्रसाद शाह जी चिन्ह ग्रहण कर जतै। एनामे आमंत्रण करे चाहबै श्री गोपाल प्रसाद शाह जी, जनक छात्रावास। प्रसाद शाह जी। सम्पूर्ण सहभागी महासभाके आभार व्यक्त करैत धन्यवाद ज्ञापन समेत करैत प्रथम सत्र समापन भेल से घोषणा करै छी। एहिके बाद अपने सम्पूर्ण सदस्य शेयर सदस्य से अनुरोध है कि दोसर सत्र तुरंत लगातार रहते तथा स्थान में आसन। नीति निर्देशनलाई आफ्नो संस्थाको अतीतलाई ध्यानमा राखी पालन गर्नुपर्दछ। ऋण लगानी गर्दा बढी रकम एकजनालाई नदिई बढीभन्दा बढी ऋणहरूमा लगानी भएमा ऋणको जोखिम कम हुने तथा संख्यात्मक परिवारले आफ्नो आय स्रोत बढाउन सक्षम हुनेछ। ऋण लगानी भएको लामो समयदेखि असुली नभएको ऋणलाई संस्थाका कर्मचारीहरूका साथै सञ्चालन समितिका सदस्यहरूले पनि समय समयमा ऋणीहरूसँग सम्पर्क राखी असुल गर्नुपर्ने अनिवार्य देखिन्छ। अब ऋण लगानी सम्बन्धमा संस्थाको आब 2080-81 सम्म ऋण लगानी रु 8,59,46,000 भएको अब 2079-80 मा ऋण लगानी रु 7,72,71,680 भई सो मध्ये रु 86,75,000 असुल भएको छ। अब 2081-82 मा बाँकी ऋण लगानी रु 8,59,46,000 रहेको छ। अब संस्थाको पुँजी संस्थाको आब 2080-81 को कुल शेयर पुँजी रु 3,83,23,600 रहेको छ। कुल आम्दानी 2080-81 मा 1,31,73,663 रुपियाँ र खर्च 1,01,68,530 रुपियाँ। कुल मुनाफा 30,05,132 रुपियाँ। लेखा परीक्षकको प्रतिवेदन अनुसार देखिन्छ। 2081-80 को आय व्यय आमदनी खर्च विवरण। आमदनी ब्याजबाट 1,04,15,654। अन्य आमदनी 26,00,650 रुपियाँ। ऋण जोखिम व्यवस्थाबाट फिर्ता 1,57,358 रुपियाँ। जम्मा आमदनी 1,31,73,663 रुपियाँ। त्यस्तै खर्च ब्याज खर्च 37,87,784। कर्मचारी खर्च 45,79,700। प्रशासनिक खर्च 10,15,273। खलास कट्टी 11,346। जोखिम व्यवस्था 2,44,108। आयकर व्यवस्था 5,30,317। जम्मा खर्च 1,01,68,530 रुपियाँ। कर कट्टा पछिको कुल मुनाफा 30,05,132 रुपियाँ। अन्तमा यस संस्थाको तेह्रौँ साधारण सभामा सहभागी हुने सबै आदरणीय शेयर सदस्यहरू, सञ्चालन समितिका सदस्यहरू, लेखा समितिका ऋण रूप समिति एवं संस्थाका कार्य कर्मचारीहरू समूहमा पुनः लेखा समितिको तर्फबाट प्रस्तुत प्रतिवेदनमाथि छलफल गरिदिनु भएको सुझाव र समर्थनको लागि उपस्थित सबैमा आभार व्यक्त गर्नुको साथै हार्दिक कृतज्ञता ज्ञापन गर्दछु। धन्यवाद। जय सहकारी। आदरणीय सभा के सभाध्यक्ष, प्रमुख अतिथिज्यू, विशेष अतिथिज्यू, अतिथिज्यू एवं सलाहकारज्यू एवं उपस्थित अन्य शेयर सदस्य महानुभावहरूज्यू एवं महिला सदस्य इस संस्था के आर्थिक वर्ष 81-82 के जो प्रस्तावित कार्यक्रम बजट अनुमोदन कऽ देबऽके प्रस्तुत कऽ रहल छी। प्रस्तावित वार्षिक कार्यक्रम तथा बजट 81-82 के बजट रुपया तलब भत्ता तथा अन्य खर्च भत्ता 21 लाख, घर भाड़ा 3 लाख, दैनिक भ्रमण भत्ता अन्य 1.5 लाख, कार्यालय के सामान सब 40,000, मरम्मत संभाल खर्च 50,000, विद्युत तथा पानी 20,000, संचार सेवा र पत्र पत्रिका 15,000, सामाजिक क्रियाकलाप पटक पटक 2 पटक राख्ने नियम एहिठाम अपना संस्था के 1 लाख, सदस्य संख्या वृद्धि 120, असल ऋणी तथा बचत कार्यकर्तालाई पुरस्कृत गर्ने 10,500, संचालक ऋण समिति लेखा समिति बैठक भत्ता 1,25,000, विविध अतिथि सत्कार 25,000, तालिम खर्च 50,000, फर्नीचर तथा मेसनरी औजार, टेबल, कुर्सी, software, desktop, computer, printer, CC camera, जडान आदि के लागि 1,50,000 रुपया। बचतमा ब्याज खर्च 40 लाख, कर भुक्तानी 6 लाख, साधारण सभा खर्च 1 लाख, वार्षिक कैलेंडर प्रकाशन 1 पटक 30,000, पूजा खर्च र अन्य 50,000, लेखा परीक्षण 30,000, जम्मा 76,43,600, ऋण लगानी 4 करोड़, ऋण असुली 2,50,00,000। एते प्रस्तावित 81-82 के जो प्रस्तावित आय माने रुपये और ये सबके सभा संबोधन करने के लिए अनुमोदन करने के लिए अपने सबसे हार्दिक अनुरोध करै छी। धन्यवाद। आगामी कार्यक्रम घोषित भए गेल। सबसे कम रेट बना सके BNY के फॉर्म जे सी ए विनय यादव जी से लागल हमसब हुनके सब करबऽके अथी क्रेडिट से अपने सबके अनुमोदन कऽ दिएके लागि थपली बजाके आग्रह करब। धन्यवाद। पुनः एक पटक सभा हमरा सबके ई पूरा छलफलमे राइट के पास कराबऽके है विनिमय संशोधन सम्बन्धमे। जे टाइममे हमसब संस्था दर्ता करेली ओहि टाइममे जे हमरा सबके विनिमय है विधान है वही विधानमे हमसब तत्कालीन कार्य क्षेत्रमे तत्कालीन जनकपुर नगर पालिका लिखने रही पास करने रही, लेकिन हाल जनकपुर महानगर पालिका के 25 वटा में कार्य क्षेत्र संचालन कार्य क्षेत्र में संचालन करने के हम सब प्रस्ताव राखि रहल छी। एकर अनुमोदन कर सके ओकर संशोधन करब जे पहले जनकपुर का क्षेत्र लिखल है आप उप महानगर पालिका क्षेत्र लिखबै। अध्यक्ष के कार्यकाल पहले हमरा सबके 3 वर्ष के तोकल रहे, लेकिन अखन के सहकारी ऐन विनियम अनुसार 4 वर्ष के होइ छै। 3 वर्ष के संशोधन करके हमसब 4 वर्ष राखब से कहिके प्रस्ताव है, अपने सब अनुमोदन करे रहते। तहिया संस्था दर्ता करे टाइम में हम सब संस्था के पूंजी 1,01,30,000 जमा कोष राखने निर्णय करने रही, ध्यान में रखने रही। आब ओकरा हम सब 5 करोड़ तक राखऽ के प्रस्ताव रखै छी। तहिया हमरा संस्था में संरक्षित कोष खड़ा कयल है, जाहि कोष में रकम है एहि कोष के रकम संस्था या सरकारी के नियमानुसार हम सब दामाशाही के दर से दामाशाही रूप में ऋणी तथा बचत कर्ता में वितरण करब से प्रस्ताव रखै छी, अपने सब पास कर जेतै। र अन्य सहकारी का नीति अनुसार सहकारी को नीति अनुसार कोष खड़ा गर्ने यी हम सब सहकारी के जब नीति के अनुसार से कोष खड़ा कर यी प्रस्ताव पास कर दिँदै। सँगसँगै आन्तरिक कार्यविधि बनाउने सम्बन्धमा जे उद्घोषक जी प्रस्ताव राखिदिनु, जेना आर्थिक तथा प्रशासन कार्यविधि, बचत नीति, ऋण नीति तथा अन्य नीतिहरू सेहो हमसब बनाए एहिके बनाबऽके लेल उप समिति के जिम्मेवारी दै छियै। उप समिति के अध्यक्ष में लक्ष्मण प्रसाद शाह जी के अध्यक्षता में गठित उप समिति 3 सदस्य हेतै। उपाध्यक्ष लक्ष्मण प्रसाद शाह, सदस्य संजय कुमार शाह, सदस्य स्वाति प्रिया शाह जी ने अनुमोदनको लागि यो बनाएर पेश गर्ने निर्णय हम सब एक निर्णय अपने सबके अगाडि पेश करै छी। धन्यवाद। धन्यवाद अध्यक्ष महोदय। तहिना संस्था के आइ के बाद फिर नया कोषाध्यक्ष चयन करेके छै। नया कोषाध्यक्ष चयन के लागि नाम संस्था के कार्य समिति से प्रस्ताव आयल छै। कोषाध्यक्ष परिवर्तन कहिया होइ छै, अध्यक्ष जी थोड़ा सा प्रकाश पारि दै छै अपने सबके समक्ष। अखन सहकारी ऐन 2074 र सहकारी नियमावली 2075 अनुसार संस्था में कार्यरत पदाधिकारी आ संस्था के व्यवस्थापक एके आदमी नहीं भ सके, ताहि लऽ उनका अनुमोदन कर देबै सभा प्रसाद के बोला के सम्मान कऽ देल जाय के। धन्यवाद सतीश जी। शेयर सदस्य रमन प्रसाद शाह जी के मंच आके आसन ग्रहण कर देने के लिए तो हार्दिक अनुरोध करै छी। 2074 नियमावली 75 अनुसार आइ के साधारण सभा के जते भी मुद्दा है जाहिमे छलफल भेलै ओ पास करके पहिले ओहिके माइनर प्रमाणित करैके व्यवस्था पहिले हमसब 2 गो शेयर सदस्य के राख से प्रमाणित करबैत रहलियै, लेकिन अखन व्यवस्था भऽ गेलै कि 2 आदमी से नहि कि संचालक समिति 7 जना र अन्य शेयर सदस्य 8 जना, 1 जना संचालक समिति से थप 1 जना कऽ के 8 जना अलग से शेयर सदस्य से प्रमाणित करा के कराबऽ के ओहिके लेल कार्यक्रम में उपस्थित सम्पूर्ण महानुभाव संक्षिप्त में राखि रहल छी। अपने सब एहि साधारण सभा में गरिमामय उपस्थिति दऽ के हमरा सबके गौरवान्वित कर रहा हूँ, उत्साह कर रहा लेल अपने सम्पूर्ण सहभागी महानुभाव सबके धन्यवाद दै छी, कृतज्ञता ज्ञापन करै छी। संग संगे एहि वर्ष के लेल हमसब इहो घोषणा करै छी कि एहि वर्ष के जे शेयर लाभांश है सम्पूर्ण शेयर सदस्य के नगदे उपलब्ध कराए। गत वर्ष तक हमसब शेयर में कन्वर्ट कर कऽ दैत रहलियै, शेयरमे राखि दैत रहलियै, लेकिन शेयरमे नहि कि अबकी साल जते भी शेयर होतै, लाभांश होतै, ओ सम्पूर्ण रकम अपने सबके नगद फिर्ता कयल जेतै। अपने सब सहकारी संस्थामे आके 15 दिनके बाद नगद रकम लऽ लेल जेतै वा अपने सबके निजी या व्यक्तिगत बचत खाता खोलिके अपने सबके खातामे राखि देबै, खातामे से अपन पैसा ड्रॉ कऽ लेल जेतै। संग संगे एहि सालके हमरा सबके लाभांश गत विगत वर्षके तुलनामे जे देशके परिस्थिति है या जे आर्थिक मंदी है ताहि हिसाब किताबसे लाभांश अबकी साल कम है। गत साल 16-17% देने रही, अबकी साल झंडे 11.5% जति अबैया, लेकिन एक्यूरेट हिसाब करऽ बाकी है जे 11-12 के बीच में आय से घोषणा करऽ चाहै छी। आ संग संगे अब आइके अंतिम वक्ताके रूपमे हम छी। हम अपन अपने सब जे आके अति व्यस्तता के बावजूद भी आके हमरा सबके कार्यक्रम के शोभा बढ़ा देली, कार्यक्रम के सफल होए में अपने सबके योगदान देली, ताहिके लेल हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करैत हम अपने सबके धन्यवाद दिए चाहै छी। संग संगे आइके कार्यक्रम एहिठाम समापन भेल सेहो समेत घोषणा करऽ चाहै छी। धन्यवाद।